चावल खाइत खाइत जे तंग भऽ जाइ छलै, नीको नहि लागै छलै। आ पतरका चावल लेलहुँ हँ, आ प्रेमसँ बनबे आ खायब। बाप रे बाप, मोटका चावल खायमे कोनो अथी नहि, ई गम गम करतै, तते खुशबू मारतै से नहि के। झुनलाल, अरे चाउर के बोरा लऽ जा रहल छी रे। अरे कोटा वाला चाउर तऽ अपना घर में छेबे छलै, तऽ ई कथी लए लेलही हन? बाबू, ई खायमे नहि नीक लागै छलै कोटा वाला, आ शौख भेल हमरा पतरका चावल लऽ के आ खाउ। हाँ, 5 दिन काम केला देहारी, हाँ, आ पाइ जखन ते हाथ में एलो तऽ उड़ै लगला रे, उड़ै लगला। हाँ, बाबू, एते दिन खाइ छला कोटा वाला चाउर, आइ तोरा पाइ आबिते मात्र तोरा ई पतरकी चाउर के भात निक लागे लगलौ। हाँ, उठा के लबऽ बाबू आ पटकि देबऽ, सब बुझि ले तू। अरे रो बा, एना क्या बात बाजले रो, एना क्या बात बाजले? तऽ केना ने हम बाजू है? कोनो चीज खाइके शौक हेतै आ ताहिमे बाधा दऽ। बाप रे, जाइ छी आब, की करू? बुझहक हो, बुझहक, नीक बात कहलियै ताहि खातिर देखलक हमर बेटा हमरे कंठ पकड़ के उठा के बाजारते। आँय तोरी बहिन, एकरा जे कि देहारी 5 दिन लागि गेल, 5 दिन काज केलक आ पाइ जे हाथ आबि गेल तऽ ई ककरो मोजर नहि, ऐठ के चलल बाँहि ऐठ के। आ बोली देख, बोली में टेढ़पाना किया नहि कन, बोली में टेढ़पाना जो भाई हम की करब, जो तोरा सबके जे मन हो से कर। आज से मनसा काज पर गेले ह तो हमरा मना कर देलकै कि आज खाना नहीं बनाना, हम आएंगे तब बनाना। पता नहीं ना किया कॉल के, एना तो कहियो नहीं कहै छले। आ देखो ना, हुनके इंतजार करते करते चूल्हा चौका ने पजार लिए हम, ओहने छै। और आन दिन सवेरे काज पर से चलबै छले, आइ लेट कऽ देलकै। पता नहीं एना किया हमरा मना केलकै ये पहली बार। कहीं एहन तऽ नहीं कि होटल से खाना पीना लऽ कऽ एतै। बढ़िया रहतै अगर होटल से लऽ कऽ तऽ बनाबो नहीं हमरा पड़तै। कहाँ गए डार्लिंग? उतारियो, उतारियो। के माय के? पतरका चावल छै। चावल के बोरी? हाँ, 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 हाँ। पतरका चावल के? ई बड खुशबू लागै छै। ओ, बाप रे बाप। माय के my. हाँ, हाँ। ताहि दुआरे हमरा कहली कि खाना नहीं बनायब। और कथी? कोई बात नहीं। मोटका खाय में कोनो स्वाद लागै छै ने? हाँ, ताहि दुआरे तुम खोज ई जते नीक लागतै तते उ नहि लागै छै। अच्छा। क्या मंगा देलू? तऽ आइ पतरके चावल के भात बनेबी की? गम गम पतरका चावल के भात आ परोड़ के सब्जी बनाय। एकदम अथी तैर के दै छै परोड़ तना फड़ै छै। अच्छा ठीक छै, अहाँ जे ने से कहलियै मांस जैते बनि जाइ सब। हाँ, तेहने बनेबै हम, तेहने बनेबै। ठीक छै दादी, इसको बनाइए, हम चौक चौराहा से आ रहे तोरा घूम फिर के। ठीक है, जाओ जाओ। गे my, गे my, ओते दिन से कोटा वाला चाउर खाइते खाइते हमर जी मोट भऽ गेल छल। आइ पतरका चाउर के भात बनेबै, भरि पेट खेबै, मन भरि कऽ। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, हद से ओ, गुजर झुनालाल भैया। जाना है। सुना सुना। रे भाई, बाजै के ठीक नहि छौ रे। तोहर बाबू छौ ने से हमरा कहै छौ भैया, आ तू कहै छै तू हमरा भैया रे। रे चच्चा लगबो चच्चा। बाप के हलुआ के चच्चा। बात एहन है ना झुनालाल भैया कि तू एतबे गो कि एतबे गो रह गेला ना, ताहि दुआरे हमरा चच्चा कहे में लाज लगे। हो रे सरवा, नहि तहने आ देख जनवर में हमरा तू सिखबै छै रे। हाय, तू हमरा ज्ञान दै छै, इएह तोरा ज्ञान छौ रे। अरे हम बुझै छियै, 4-5 दिन तू कमे नहि खटेबा होगा ना तऽ ओहि के गर्मी तू देखा रहल छा। ई सब छोड़ा, हमर पैसा लाबा तऽ 35 गो रुपैआ दुकान में जे खैनी के पुड़िया जे 5 गो उठा के लऽ आयल छलू तऽ पैसा देलू छल? बाप घर से लायल छलू की नाना घर से लऽ के आयल छलू दुकान पे से? रे भाई, जादे बाजे के अथी नहि छै तोरा। ठीक, खाना खरीद खरीद लेबो तोरा रे। की बुझि रहल छी तू रे? 35 रुपया में तू कतौ हमरा टोकि देबे रे? हाय, ओ कायदा एको गो रे रुपैआ भाई, के तू हमरा में बैस सकमे रे? खाय के अथी छेबे ने करू, तू हमरा से ओकाय दिल अथी कर। हाँ, बुझि गेलिया। कथी ई जे बुझि ताव गेलियै? जे देखा रहल छा ना, ई कथी 5 ताव? दिन कतौ खटने होबा ना आ पाइ जे हाथ में आ गेल होता ना, हाँ। ओहि पे तू ताव देखा रहल छा, आ फिर 5 दिन के बाद ओहने नौबत एता भीख मांगबा गाँवे गाँवे जाके। रे सरवा, छौ खुला तो रे, चल छौ तोरा। कते के? 500 रुपया लऽ के चल चला। देख। ला, तोरा की देख देखी। नकली है कि ओरिजिनल है वो? सरवा, नहीं तो पाइयो नहीं चिन्हैया आ तब कहै अच्छा छियै। ठीक है, आबा दुकान पे। कथी दुकान पर से रे? 35 रुपया लड़ हम तोरा 500 तोड़ के दियौ रे। मारबै। ऐ, की बुझल छी तू रे? आय हो, सामान लैत बेर में लऽ लै छै, अखन कहै छै 500 हम नहीं तोड़बै रे। आँय? नहीं है, हम तोड़बै अखन। अच्छा ठीक है। ठीक छै। पाइ है ना अखन तऽ गर्मी है, जा। अच्छा। जखन से पाइ जेबी से खत्म होता तब अइहा तू दुकान पे नहीं अच्छा, लात देख मार के लिया। हम भगेलौ तो हमहूँ एक बाप के बेटा ने बुझाता उधारी खाए में खा ले है आ पैसा देना में नहीं सके है एते खाली कहियो दुकान तब एकरा हम बतिएबै बजर खसक धो के कोई ऐसा अपना घर ला के कोची यो कल गरबा लेना अपना अगना में तो नहीं अभी नहीं कराएंगे एक महीना के बाद कराएंगे अच्छा अच्छा जब पानी भरेला तो मौगी सब दूसरे तरह के घर द्वार बना ले ले केते नीक आ कल नहीं गरबैली हो आँय तो की करिए हमर घर वाला नहीं गरा दे तो हम कतऽ से लिए आँय नहीं रहा ससुरा से रुपया उठा के लिए रहते तबे ना आँय याओ याओ झुनालाल की आँय भेल? हमर पैसा अहाँ कहिया देबै आँय ए कतौ रास्ता पेरा टोकि दै छियै हैं एगो सब्जी टोके के एगो अथी होइ छै ने गमाय गमाय हैं जेना अहाँ बोलै छी तेना कोई प्रधानमंत्री छियै कथी प्रधानमंत्री? आँय? हमरा केना अहाँ बोलबै यौ केना ने बाजू आँय? की ओकर जा हमरा हमरा पैसा दिअ। कतौ टोकि देलक अथी की ओकर जा दू साला बुझै छै के हम अथी खरीद लेलियै ना जमाइबा हमरे औकात नहीं है ओहि दिन करा छिछिया कलिए ये ला छत पर वाली हमरा पैसा दिया हमरा घर में मिर्गी आ गेल मर की उठ गेल है आ पैसा ले ले चल गेलियै आ मांगे छी त अहाँ कथी बुझै छियै हमरा अहाँ में जहिया जाम में चल जाओ मरकी में चल जाओ हाथ चल जाओ हे बेइज्जत कऽ दे कहि दै छी एक मिनट बच सकै छी अहाँ गाली बच सकै हमरा छी अहाँके। आँय? की बुझा छी कथी करबै अहाँ कथी कथी करबै कऽ लेबै अहाँ आँय? अहाँ हमरा एकदम कथी ठीक कऽ लेबै यऽ। कथी कऽ लेबै अहाँ कथी कथी करबै? कहि कऽ देखाउ तऽ कथी करबै घर में लागि गेल छै तऽ की बुझै छी अहाँ हम बड़ हम तेज भऽ गेलहुँ हन यौ हैं? अहाँ से हम कर्जा नहि मांगै छी अपन कर्जा पैसा नहि। मांगै छी ओ हमर पैसा दिअ नहि तऽ से नहि होत से हम कऽ देब हम कहाँ गाछी नहि देब आँय? पाइ लेने छी तऽ देबे करब या चल लौ 500 के लाउ लाउ लौ 300 रुपया लौ 300 रुपया हम कतऽ से दिए तब कथी चल या नहीं है आ पैसा लै छै 500 गमाय हैं ओकरा दिया कथी लाउ हम खुला कऽ के देब कथी खुला लाउ खुला कऽ के देब अहाँ ऐसे नहीं हमरा घर पर लऽ लेब से नहीं मगर तोर बा कहाँ के देती रुपया अहाँ रुपया के खुला नहीं करबै नहीं, नहीं, पैसा नहीं, या नहीं, भऽ नहीं। जायके नहीं चाही केना आँय? तोहन दारू केना हेतै दारू पियै छै से कतौ से हेतै से ओ आँय? अहाँ दारू पीबै आ दारू मगर पीबै। हमर पैसा अहाँ नहीं देबै तऽ कहाँ कहै छी हम नहि देब घर पर लऽ लेब एहिमे कोन बात छै घर आबि पर देखबै लेब? तब कथी अच्छा ठीक है जाओ ना जाइ छी ना अहाँके घर पर एक सब बेजत अहाँके बौआ के अहाँके बाप के करम कथी बुझि लेलियै या हमर पैसा बुरा लेतै हमर पैसा कोई नहीं बुराए वाला है कनका कोई बुरा के देते जात छै बेजत करबै ओकरा घर ही पर हम देखै छियै अंगना में जाके खाना बनलै कि नहि बनलै बुझहक आय ई छाड़ा पतर की चाउर खरीद के आनि लेलकै आय आ कोटा वाला चाउर पड़ले रहि जेतै या आइयो वहाँ जे गोबर गोबर सुनै छियै कुछो बोलै नहि छियै ओतऽ तऽ कहलियै कि घरे चलू देम पैसा भजा के तऽ कथी भजा ओकरा खतम भऽ गेल घरमे से जल्दी दिया ले हमरा निकाल के हम घरे जाय किया तऽ पर हम एक घंटा ले खा लेबै से नहीं सुनाई छौ कथी कह रहल छियो से कान में कुछो भऽ गेल छौ की यौ देबै कि नहि पैसा यहाँ हमरा दैया के दैया ओहि दिन जे गेलै पैसा लेबै तऽ की कहलकै यौ भौजी हमरा पैसा दिया ना कथी हमरा के बड़ हो हल्ला भऽ रहल छै नक्षत्रपुर वाली कनिया की भेला रे बौआ तोरा की भेलौ रे होतै की तोहर बेटा हमरा दोकान से 300 रुपया के खैने छौ आ नहीं दोकान पर जा रहल छौ आइ नगद लालको ह चावल के बोरा दोसर के दोकान से बुझी बुझी हम तऽ कहलियै तोरे दोकान से खरीद के आनने हेतै आँय, काका ओ बात सब छोड़थिन एक दिन हिनकर बेटा गेलै हमरा तर जे बड़ा जोर इमरजेंसी हमरा पैसा दिअ मांगे छलै 2000 रुपया हमरा तऽ छलै 200 रुपया तब एकरा 200 रुपया दे देलियै आ से पैसा ला हमरा कते दिन से दौड़ा रहल है। आइ जे भेटला कहलियै जे कि के पंसैया है पा खुला नहीं है नहीं देब चलू घरे चलू आ तखन से आके मांगे छै ई नहि दे रहल हमरा रे कुछ कहै छौ आँय, आइ रौ बा निर्लज जकाँ कथी लए मुँह बाबने छी रे आइ जो आइ किछु कहै छौ कर्जा वाला सब आयल छौ कपार पर एते गैर बात नहि हो कन भाई लाज नहि लागै छौ कहाँ कतौ देखै छै बाबू ककरो खाली हम अपना बहू के देख रहल छी रे भाई मारू भाई परवर के फ्राई किए कि नहीं किए बस कनी के चाउर में देख ले छै कतौ पत्थर तऽ नहि छै हम तऽ घर से घिना देबै जेने से कऽ देबै आ मरे लागि जाइया हमरा से कोई पैसा लेबे ला आ अब तऽ मरल पड़ल रहतै तऽ नहि देबै घर में चूल्ही कला बंद रहतै तऽ नहि देबै कोन फुटा कोन फुटी से हमरा से पैसा लिए ला हमरा नहि दैया देबे के नाम जाले नहि देतै ताले नहि देबै ताले बैठ के बेइज्जत करबै सतौना के बिछौना ले गाड़ी देबै हम आइ जे पैसा नहीं देती तो जे नहीं होती से कह के राख देबी आइ हम घर में अहि रौ बा एते कर्जा महाजन वाला बाजि रहल छै गरिया रहल छै आ ई दुनू के देख अखन जे एते बड़का ड्रामा भऽ रहल हकन तू बजहक ना है हम कहिया बजिए आ रौ बा चाउर के बोरी आनि के देलक तऽ हमे फाड़ि के कऽ रहल छौ चाउर आ कहलक कोटा वाला हम चाउर नहि खाइ छी आ तकर बाद तू एहन एहन तेहन बात बा ओहि काल में से छला एहि काल में से नहि ह है किया ने बाजै छह आँय, अखन जे एते ड्रामा भरल छै अड़ोसी पड़ोसी सुनतै तऽ की कहतै आँय, जे हम आइ तरीके ककरो से एगो रुपैआ नहि की करू कर्जा महाजन नहि लेलहुँ आँय, आ ये हमर सरवा बेटा देखक न बहू के शौक सियानता पूरा करे काल में पूरा कऽ दै छी हँ अखन महाजन वाला के दिना पाइ पाइ दिना बौआ सुनै छौ गबर गबर तू सुनै छौ गबर बाबू पंसैया छलै मरा मैं तोड़बा के केना हम दऽ दियौ बुझ बुझ आ किया पंसैया की केली से की केली एगो के 200 रुपया एगो के 300 रुपया पंसैया दी नहीं देबै पैसा तऽ चाउर के बोरा उठा के ले जेबै ए घर से दऽ जा की बुझै छी तू साला हवे के बोरा उठा के 200 रुपया मांगे की नहीं बुझा है मांगे नहीं है 200 रुपया पेट में कुछ भी धरा देबै हमर पैसा कब भागै छी कि नहि भागै छी कथी भागतै की बुझै छी? ऐ, ये बाजियौ ना बाजियौ ना कहियौ ना कहिया देबै पाइ ई कथी ना बजतै एकरा तऽ मुंह बंद भऽ गेलै बैठ के जे खाय छिपे छिपे सेहो बुझै छै सुन कथी अहाँ जे लबर लबर बाजै छियै अहाँ हमरा हाथ के पाइ देलियै अरे यहाँ के नहीं देली यहाँ के स्या के हाथ के त देने छियै बलगोमना के हाथ के हमरा कहलकै ये भौजी हमरा घर में हरहरी बजर खसि गेल है बीमारी घुसि गेल है होय जा धोलन है टुनकी धोलन है से देव आ हमरा स्या के हाथ के देलियै तऽ हमर स्या से मांगू हमरा कुछो न कहू ला ला पैसा ला पाइ हम ले ले छी पैसा ला। पाइ तऽ हम देबे करब तो ना हमरा किया करै छी हम बड़ी खान से देख रहल छियो भैया कह दै छो पैसा देबा कि नहीं देबा देखो तू सरवा नहीं तने एक तो भैया बजा जीप पकड़ के खींच के पड़े काका सुनी तो उल्टे गाड़ी बजी छो तीन साल आवे के तू धमकी दे में घर में आबि के रे भाग छी देख लो भाग भाग पैसा ना हम अपने भाग जाए कह दै छो ना के बुझा छी रे कत्ता जाती मारो भाई, जकरा से एकर सबके कोन डरामा भऽ रहल छै देखऽ कहू उनटले पाइ रखने छै आ उनटले मांगै छै तऽ देखऽ केना लड़ाइ करै छै ओकरा से यौ एना नहीं मारत टंगरी हाथ पकड़ के लेके लोग गांव में पंचायती बैठबै आ ओतै जुर्माना देतै तभी आई ओतै घरे ना त नहीं कोन सरवा हमरा आबै के सही बात है। बुझक अगर जे एकरा लऽ के चलि जेतै ऐसा लगता जे छोड़े तब तऽ कते बड़का बेइज्जती के सामना कर हाय हाय ला छतरपुर वाली हाय हाय रुका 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 हमरा बेटा के छोड़ दह हमरा बेटा के छोड़ दह छोड़ हमरा पैसा देथिन हमरा पैसा देथिन ए ए तू जे निर्लज जकाँ यता गबर गबर सुनि रहल छ चाउर फटकि रहल छ अखन जे सेक घीच के लऽ जाय रहल छल नीक लागै छ तोरा लऽ जाइ है तऽ लऽ जा दोत काल्हि भने अपने छोड़ि देतै बुझ बुझ जब तक हमर पैसा नहीं देते जब तक नहीं छोड़बै एकरा लिए जेबै आ घूरा फूक के ऊपर रस्सी बांध के कहिया हे गोर लगै छै तू एम्हर आब एम्हर आब। देखथिन काका हम हिनका से गोर उर नहीं लगबै छियै हमरा कोन जरूरत गेलै से हिनका से गोर लगबै हिनकर बेटा ने गलती करकै आँय सही समाज में इहो रहै छथिन हमहूँ रहै छियै आइ कई दिन से पैसा जे मांगै छलियै हमरा देबे के नाम नहि लै आइ तारीख तू हमरा देखलक हम ककरो से कर्जा महाजन उठबै से तऽ नहि केकरो से नगद लैत नगद उधार लैत देखले हन बौआ नहीं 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 उधारी खेलियौ एते दिन खेने अबो तोरा दुकान में नहीं खेला लेकिन तोर बेटा तो खलको आते ज्यादा मोह माया लगी छो तो तू ही दे दा हाँ दे दे देथिन हमरा सबके ठीक छै अब बेटा हमर गलती केलकै तऽ ओहिके परिणाम तऽ हमरे भोगे पड़त अच्छा सरवा हम छोड़बो ए सरवा ओ लो लबो तू देख लिए तऽ तू मैं छोड़बो नहीं तोरा हम बक तू जे रहते हमरा बेइज्जती केले से भैया कनिया ई 500 रुपैआ ले कनिया तू 200 रुपैआ लऽ लिह आ 300 रुपैआ ई बौआ के दऽ दिह एकरे दऽ दिह इएह दुकान में से खुला कऽ के दऽ देता हाँ ठीक है का जा अब आइ कोन दिन देलक पैसा हट हट दे देलकै ओहिमे से एगो गरम मसाला के पूरा दऽ कनि हम परोड़ के तरकारी में देबै हट परोड़ के तरकारी में ओ बाथरूम में से उठा के ला के धो लिया खैया दुनू प्राणी चलो बुआ चलो बाजार खो आई के बाद एक रुपया के कह दियो उधारी नहीं लावे आवे के लेल हमरा दुकान नहीं पर दी है नहीं दिया बौआ आहो कनिया नहीं दी मरल पड़ल जे रह नहीं ओए आ कहते जो आगि देवे ला हमरा नहीं है कन पैसा से दे चैला खरीदेला से नहीं देबै चल बुआ चल अच्छा जाओ बाजर दौत न बाबूजी कहलियन दौत न 50 रुपया जाइ छै गरम मसाला दुकान पर से लबै छी भागलू कि ना भागलू है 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 परोड़ में पानि धऽ एको कऽ खिया गप देबै में अगर लाज रही तऽ तोरा दुनू प्राणी के तऽ खटाक सन रुपैआ निकालि के दऽ दैत लाज केहन होइ आइ छै जब से 5 दिन का नहीं दिहाड़ी बाबूजी जे खटला। सुनथिन ना हमर बात लाज केहन होइ छै ओहिसँ पेट भरै छै कि मन भरै छै बाप रे साफे निर्लज भऽ गेल रे सरवा रे रे 5 दिन जे दहाड़ी खटि के एलही आँय जे चाउर के बोरा जे खरीद के आनलिही कतेक आनने हेबी कते के आनली? उ छलै 2000 के छलै। 2000 के जे आनली चाउर के बोरा, आँय, की जरूरी छलो तोरा दू ई हजार? कनिया हमरा कहलकै ई अखन देखी आई 500 रुपैआ खातिर कते बेइज्जती कऽ के गेलो। से तऽ सहिए मे कहै छै बाबा। कते गैर बात दऽ के गेलो, लाज नहि लगलो? लाज के लाज माने को लगतै। कथी होतै, लाज तऽ अगर पेट तोरा फटतै। तोरा जगह पर हम जे रहितहुँ तऽ चुल्लू भरि पानि में जाके डूबि के मरि जैतहुँ सार सब। नहि तऽ तू सब, तू सब बेटा नहि बेथा छै बेथा। बुझियौ तऽ देखो दर्शक बंधु, बुझियौ एहनो एहनो लोक सब होइ छै गोटेक गाँव घरमे आँय, जे कर्जा महाजन लोक सबके धारने रहल आ नीक नुकुत बना बना के खेलक। आँय, 5 दिन काम केलक, ओहिया के फुरफुरी देखबै लगल, ई चीज खरीद के खायत, ओ चीज खरीद के खायत, बाँहि हटि के चलत आ कर्जा वाला सब मांगैत मांगैत रहि जायत। ओकरा दै देल नहि पार लागै छै, देल नहि पार लागै छै पाइ। आँय, जेहन कि हमर बेटा करै छलै, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, एहन गलती नहि करब जेहन गलती हमर बेटा केलक हँ।